बबुआ रे, अशोक, मनस, जल्दी यहाँ आ। की भेलो मयो? करियो बाजार तू जेबही कि मनस जेते? भैया चलिस रे। हो, हम नहि जेबो। केना भैया? हम कुट्टी पानी का ले छियो, ठीक छै? हाँ। तोही बाबू चली जो। कुट्टी पानी कुट्टियो काटी लियो, ठीक छै? हाँ, काटी लेबै। हाँ। आ कुट्टी तऽ काटबो सही है। हमे तऽ घुमेबो। हाँ। घानी के मयो देता। हाँ, मयो घानी लगा दिया तो मयो मयो तो घानी देब। हाँ। हमर टांग दुखे छै, हम केना लगैयो? मयो तोरा टांग दुखे छै तब घानी के देतो गा? भाभो से ला लिया मदद। अच्छा ठीक छै, भाग ले भाग ले भाग ले भैया, तो जो। अच्छा। जो बाजार जो भैया। ला दे पैसा के। मां जल्दी पैसा, जल्दी पैसा दे, जल्दी मां पैसा दे। की की ला लेबोगे? भिंडी, कद्दू, आलू सब चीज ले ले, जे जहाँ सब्जी होतो। झोला नहीं देला मायो, झोला दे। नहीं, नहीं छै झोला, जल्दी लेके आ तेजी में। जो बाबू, बढ़िया से गाड़ी के चाबी ले ले, गाड़ी के। अच्छा, चाबी चाबी छै। चाबी छौ ने? हाँ। जी मामा ले आर जा, बढ़िया से चली जो, ठीक छै? जो मां कलिए एगो घोनी लगा देले, ओकरा घोनी ने से माइयो तो गिए छ। अच्छा ठीक छै। तोरा टांग दर्द करे रे, कहलकै नहीं लगेबो। ठीक छै बाबू, तो जा, बढ़िया जान छो। हां, ठीक। अच्छा, ठीक छै भैया, ठीक छै, खूब बढ़िया से हो। सब्जी सब सस्ता सब्जी हो, सस्ता सब्जी, सब्जी सस्ता लेना छै, कै गो? परवल, कद्दू, भिंडी सब ले लेबो। ठीक छै भैया, जा। जुजो ले लेबो। No, no. Bonk. तो बाबू को बहिन चुत कुट्टी अकेला हमरा से कटेतै ने, आ छोड़वा सारा चली गेलै वहाँ की की छै सब्जी लाबै लए। हम अकेला की करियै? हम जाइ छियै, मयो कहबै जाके, पंजरा हमरा फेंकी देलकै। गे मयो, हमरा से अकेला कुट्टी नहीं कटतो, ठीक छ? हमरा साथ हम केकरो भेज तऽ कुट्टी कटतो। सुनलै? हमरा से अकेला कुट्टी नहीं कटतो, हमरो पंजरा फेंकऽ लगै छै। मानस के कने जो ने भागो से ले लिया मदद। हम भावो कभी कुट्टी काटे लगा? गाड़ी लोहा में नहीं लागे छै छुआ छूत। ओ गाड़ी लोहा में नहीं लागे छै? एकदम नहीं लागे छै। सहिए के समय हो? अरे बाप रे, सहिए के समय हो। एकदम। ठीक छै, हम ओकरा कनियन के लए जाइ छियौ। ठीके। ने वएह घानी देतै, ठीक छै? काटियो। वहाँ लगेतै, हम घुसा के काटि देबै। ठीके। ठीक छै। एकदम। ठीक छै, ठीक छै, हम ओकरा कनियन के लए जाइ छियौ मयो। ठीक छै मयो। हाँ। अशोक के जान मदद कर दियो कुट्टी काटे में कनिटा। एकदम नहीं लागे छै छुआ, तऽ गाड़ी लोहा सब में नहीं लागे छै छुआ छूत। ठीके छै, जा छियै तब। एना ओ गाड़ी केना बैठलो छै? ठीक छौ मयो, एक काम करतो, सुनले ने? हमरा तऽ तो कहला भावो के साथ कुट्टी काटे लए, तऽ हम जाइ छियौ कुट्टी काटबो, ठीक छौ? जा। मशीनो में छुआ छूत नहीं लगे छै? नहीं लागे छै एकदम। ई नहीं। नहीं कि छोड़वा एलै ने तऽ कहतै कि मतलब भावो के साथ कुट्टी काटे रहे, ई कोई बात नहीं ने? कुछ नहीं होते। नहीं ने होतै कुछ। एक काम कर मयो, हेले तो मोबाइल दै छियौ, ठीक छौ? आ मानस अशोक के कॉमेडी तो देख। की कहलियौ? मानस अशोक के तो कॉमेडी देख, हम जाइ छियौ मयो कुट्टी काटबो, ठीक छौ? आ बढ़िया से देखी के साइर लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट सब कर दियो। सब कर दिए। मयो बा जाइ छी मयो, हमरा मयो बहुत धन्यवाद छै। कनियान, हाँ। तोरा के भेजने छौ? मम्मी भेजलो छै। मम्मी भेजने छौ तऽ भाव हो भैंसुर के छुआछूत नहि लागै छै? मम्मी कहलकै कि जान विश्वकर्मा में छुआछूत नहि लागै छै। विश्वकर्मा में छुआछूत नहि लागै छै? ना। तो घुसेना राख। हाँ। हमर ठेलना राखमा। ठीके छै। चलो। अरे तोरी गर्मियो कते लागै छै। कनि गर्मी खूब लागै छै। तबै की। है। है की। सहिए के छौ। हाँ, मम्मी पंखा देखठो ने। कोई बात, पंखा थियन ने। हाँ। कूलर लगबैथिन, कूलर, यही में कूलर लगबैथिन। गर्मियो लागै छै। लागै छै कनि खूब। हाँ। एक बात बतिया कनियान। बोला। गर्मी हम तोरा तुरंते छोड़ा देबै। हाँ। गारंटी के साथ। हाँ। सुनलो ना? हाँ। जब मम्मी भेजिए देलकै, हाँ। भावो भैंसुर की मान्यता रखबै? हाँ। छै ने बात सही? हाँ। तऽ वएह कलियाँ देखै छी। एक बात बतैयौ कनियन। हाँ, बोलिए। तू जे घानी दे रहो ने, घुसाबै रहो, हाँ। हमरा खूब मन लागे हँ घुमाबै मे। खूब मन लागे हँ। हम एक बात बतैयौ? हाँ। हम तोरे खाली देखै रहियै। हाँ। गुस्सा नहि ने मानबहो? ना। कनियन, तोरो जे हे देखै रहियै ने, हमरा बहुत अच्छा लागे। सुनहो ने? हाँ। एक बात बतैयौ कनियन? हाँ। तोरा कुछो कुछो होइ छौ? ना। तोरा कुछो कुछो नहि होइ छौ? ना। हमरा तोरा देखी बहुत कुछ छै, करेजा हमर फाटै छै। तोरा कुछो नहि होइ छौ? ना। हमरा तोरा से प्यार भए गेल। सही है। एकदम सही। ठीके छै। ठीके छै ने? हाँ। एक काम करो ने। बोलो। छोड़वा गेलो ने छै सब्जी लाबै लए। हाँ। जब तक अपना दोनों जे छै हाँ। कुट्टियो काटि लेबै हाँ। आ मायोके दए देने छी मोबाइल। हाँ। कहलियै मानस के अशोक के कॉमेडी तो देखबै। ठीके छै। जब तक अपनो कॉमेडी शुरू, ठीक छै? हाँ। सोना, गुस्सा नहि ने मानबहो? ना। एगो चुम्मा देबहो, पप्पी? हाँ। मन छै ने दैके? हाँ। कनिटा लए लिहौ। ला ला। देखी लै छियै। मम्मियो देखियो ले। हँ, मम्मियो के देखी लेबै छै। हाँ। तऽ जब तक छोड़वा अयतै ने, हाँ। तब तक अपनो प्यार मोहब्बत फुल हो जेतै। ठीके छै। पूरा फुल हो जेतै। अच्छा। ओवरलोड। अच्छा। ठीक छै? ठीके छै। तब ठीक छै, तऽ एगो चुम्मा कनि दे ने दे। ला लिए। तनीटा चुम्मा खाली। अच्छा। अरे बाबू, अरे करे जा रे, कनि लए लिहँ। ला लिए। लए लिए। हाँ। अरे बाप रे बाप रे बाप, कनि पक्का लए लिहँ। हाँ। कनियन, एक बात बतैहँ? हाँ, बोलिए। अपना दोनों हमर प्यार बढ़िएँ भए गेलै। हाँ। कते अच्छा लागलै। हाँ। लागलै ने? हाँ। तो एक काम करो। हाँ। सुनो ने। हाँ। हमे जे छियौ बस बिट्टामे। ठीके छै। ठीक छै? हाँ। अपना दोनों काम वही हो जेतै। ठीके छै। आ तो वहाँ हाँ। कोनो बहाना अच्छा। मयो से बात कए लिहो। अच्छा। तो आब। ठीके। ठीक छै, हम जइहाँ। हाँ, जइए। ठीक छै, हम जाइ छी। ठीके। जाइ छी हम। आबै छी हम कनको बाहर से। जल्दी आबिए। ठीके छै। आप सबका स्वागत है माइकल मोनस फैंस में। इसको प्यार आशीर्वाद दीजिए आप सब भरपूर, लाइक सब्सक्राइब जरूर करिए। आप सबका बीच एगो वीडियो लाया है हम सब भाभू भैसूर का, पार्ट 2 जल्द ही लाएंगे। इस वीडियो का भाभू भैसूर का प्यार आशीर्वाद लाइक सब्सक्राइब जरूर करें। इसको फुल वीडियो देखें, बहुत इंजॉय लीजिए आप सब। ऐसे ही मेरा वीडियो के शेयर करिए, फैलाइए, लाइक सब्सक्राइब जरूर कीजिए आप। धन्यवाद आप सबके बीच। लाइक शेयर कमेंट करना भूलिएगा नहीं, धन्यवाद।